हर हर महादेव। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। आइ हम सब देवघर में आयल छी और अखन हम सब मंदिर परिसर में छी। देख लिअ, सामने बाबा बैद्यनाथ के मंदिर है, सामने पार्वती के मंदिर है और ई मंदिर परिसर के जगह है। सुबह सुबह 10 बजे से लऽ कऽ और अखन 2:30-3 बजे यऽ। बुझियौ जे अभी जाके फ्री 5-6 भेलहुँ। घंटा जे छै से पंक्तिमे लाइनमे लगलहुँ, ततेक भीड़ छै और बहुत बढ़िआँसँ दर्शन भेल हन। भोला बाबाके दर्शन केलहुँ बहुत बढ़िआँसँ। कतबो भीड़ रहतै, लेकिन दर्शन भऽ जायत अहाँके बाबा से। चूना लाल जी दबायल छलखिन हन भीड़मे आ हिनका निकालि कऽ केना केना कऽ दर्शन करेलहुँ हन। आओर एतऽ बहुत सारा लोक छै जे अपन हर दिन वीडियो देखै छै। हँ, ओहो सब जे छै से काफी, ओहो सब जे छै से फोटो खिंचाबऽ लेल भीड़ लगा दै छथिन। मुन्ना लाल के भी दर्शन भेलै। हिनका तऽ सिपाही डायरेक्टे दर्शन करा देलकै। हमरा तऽ रोकबो नहि केलक, सीधे दए देलक। आ सिपाही साहब से। रोकबो नहि केलक? नहि रोकलक हमरा। दर्शन भेल अहाँके? हँ, दर्शन तऽ। तो हम सब आदमी देख लियौ, ई सामने से सब फोटो घिचल छथिन। अहाँ सब वीडियो देखै छियै? कतऽ गाम भेल? मधुबनी घर भेल, अंडा ठारी। बुझियौ, ई सब आदमी जे छै से वीडियो देखै छथिन आओर एतऽ जे देखलखिन हन, ताहि दुआरे ई सब सब भीड़ लगेने छथिन। आ रास्ता में तऽ जखन लोक अबै छै देवघर में तऽ बड़ा होइत रहै छै कि जे थकावट भेल, ई भेल, घुरि जाइ, लेकिन जब बाबाके दर्शन भऽ जाइ छै तऽ सब थकावट दूर भऽ जाइ छै। की जी झूनालाल जी? दर्शक बंधु, जल्दी जल्दी लाइव में जुड़ जाओ आ बाबा धाम के नजारा अहाँ सबके देखायब, ताकि अहाँ सब घर बैठल बाबा से दर्शन कऽ के आयब। अहाँ सब कमेंट में हर हर महादेव लिखू। हर हर महादेव। बहुत बहुत धन्यवाद जे सब अपने सब जुड़ि रहल छी लाइव में, सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। बहुत दिन के बाद हम ए एम फिल्म प्रोडक्शन ई चैनल पर में लाइव एलहुँ हन। अहाँ सबके बहुत कमेंट आबैत रहैया कि लाइव किया नहि अबै छी, मुदा आब हमेशा लाइव आयल करब। जी हाँ। हर हर दिन अहाँ सबके नया नया कॉमेडी वीडियो सँ देखाबैत रहै छी और घर बैस कऽ अहाँ सब आनंद लैत रहै छी। मुदा आइ हमरा लगैया कि सब गोटे तऽ जानिते हैब या बहुत गोटे आयलो हैब एहिठाम। देवघर बाबा बैद्यनाथ के नगरी, एतै हम सब आयल छी। देख लियौ, अहाँ सबके हम बाबा भोले शंकर, बाबा बैद्यनाथ के दर्शन करा रहल छी। सामने मैया पार्वती के मंदिर छै और भीड़ बहुत ज्यादा छै, काफी भीड़ छै। लेकिन हम तऽ कहब, अहूँ सब आउ आ भोला बाबा के दर्शन करू, भोला बाबा के जल चढ़ाबू। बहुत आनंद से हैत हुनकर दर्शन। कनि दिक्कत सिक्कत काटिए पड़त, लेकिन बहुत नीक जकाँ हैत दर्शन। अहाँ सब लाइव में बनल रहू। आब जा रहल छी, देखाबै छी अहाँ सबके मार्केट कते बढ़िया छै। समय समय पर आब हम सब लाइव आयल करब और अपने सबसँ बात होइत रहतै। अखन जे छै लियौ, मंदिर सब छै, कमरथुआ सब छै और तो दर्शक बंधु, जल्दी जल्दी जुड़ जाओ। हम मार्केट में जा रहल छी। अखन मार्केटिंग देखा दै छी, मार्केट में कते भीड़ छै। अखन देख लियौ, कमरथुआ सबके कामर लऽ कऽ सब गोटा आयल छथिन। बहुत गोटे छथिन देवघर में जे वीडियो अपना सबके देखै छथिन और सब हल्ला करै छथि। जी हाँ। दर्शक बंधु, हम सब आब एतऽसँ बाबा देवघर में बाबा बैजनाथ के दर्शन भेलाके बाद हम सब निकलब आब बाबा बासुकीनाथ। आ बाबा बासुकीनाथमे जल चढ़ेलाके बाद रातिमे फेर घर जेबै आओर फेर काल्हिसँ हमसभ वीडियो बना कऽ चैनल पर आबऽ लगबै। जी दर्शक बंधु, अब एहिके बाद हम सब सब गोटा मिल के बासुकीनाथ बासुकीनाथ जल चढ़ायब, बाबा के दर्शन करब आ तकर बाद पुनः घर पर वापस जायब। कियाकि फिर काल्हिसँ वीडियो बनबैके छै ने, आ हम सबके वीडियोके बहुत कि किया नहि बना रहल छथिन। एहि दुआरे नहि बनबै छी कि आइ आयल छलहुँ बाबा धाम, बाबासँ दर्शन करै लए, ताहि दुआरे वीडियो नहि बनाइ छी। आब अहाँके पुनः आइके बाद रोजके रोज अहाँ सब आ वीडियोके आनन्द लैत रहब। हमार चैनल से खाली बनल रहू। अहाँ सब लाइव में जल्दी जल्दी जुड़ जाओ। मार्केट में यहाँ जा रहल छी हम सब, मार्केट में अहाँ सबके देखायब। तऽ दर्शक बंधु, हम हमर सबके पूरा प्रयास रहै छै कि कोनो दिन एहन नहि होइ जे वीडियो नहि बनै। हर दिन अहाँ सबके वीडियो बना कऽ अहाँ सबके बीच दैत रही आओर मनोरंजन अहाँ सबके कराबैत रही। तऽ देख लियौ, मन्दिर परिसरमे छी अखन हमसब। देवघरसँ हमसब घर जायब आओर फेर ओतऽ वीडियो जेना पहिले अबै छलै तेनाहिते एतै। चल ने। तऽ जते गोटे लाइवमे जुड़लहुँ सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। कने बजा दहो ने हो। बजा दहो। अरे ठाकुर है थोड़ा हटाइए जरा। हर हर महादेव सब आदमी लिखू। देखियौ भीड़ कते छै से भीड़ देखै छियै। हमहूँ सब एनाहिते लाइनमे छलियै हन आओर एहि लाइनमे जे छै से करीब 3 घंटा हमसब जे छै से बुझियौ लाइनमे लागल रहलियै। ताहिके बाद हमरा सबके दर्शन भेलै। की महर महर छलै रास्ता? ओतै रास्ता कै महर? आ नहि। तऽ दर्शक बंधु, अहाँ सब कमेंट में हर हर महादेव लिखब, ओम नमः शिवाय लिखब। बोल बा ओयो। बोल बम। अहाँ द्वारा हम अहाँके परम अथी छी, अहाँके हम फ्रेंड छी। नहि पता अहाँके पूरा वीडियो रुकू ना। आबू ना, आबू ना फैल के। रुकू तऽ। अरे एने आबू ना फैल में। अहाँके हम फ्रेंड, बड़का फ्रेंड छी। एगो फोटो लियौ, सब लोग फोटो लियौ। एम्हर घुरू ने कने पहिले और थोड़ा जी। ए बगलाओ अहाँ। आ चुना लाल जी, हाँ बगलाओ। जल्दी लिया ना। जल्दी। तकलू ने भर। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। धन्यवाद। तऽ दर्शक बंधु, हम सब बासुकीनाथ पहुँच कऽ फेर लाइव आयब और अपने सबसँ फेर जुड़ब। तऽ अपने सब जे छै चैनलके सब्सक्राइब करब, वीडियोके लाइक करबै, शेयर करबै और लाइवमे आबि कऽ फेर अपने सबसँ बात हेतै। हर हर महादेव।